जी। मैथिलीमे काम करऽवला सबके जे एखन कलाकार सब छै, एकर एहिमे लागि कऽ जीवन चलि सकै छै? केहन की सम्भावना देखै छियै अहाँ? चलि सकै छी सर। हम अहाँके कहबे केलियै, हम 5 बेर विदेश गेल छी सर। हम 3 बेर कतर गेलियै, 2 बेर मलेशिया गेलियै। मलेशियासँ हमरा मौका मिललै एम्बेसीसँ, तऽ हम घूमऽके लेल सिंगापुर गेलियै। हमर कलाकारी देखलासँ हम कमेने छी सर, कलाकारीमे पैसा नहि कमेने छी से बात, लेकिन हँ, एकटा बात हम जरूर कहब सर, एहि लाइनमे मंजिल किछु दूर छै। संघर्ष संघर्ष बेसी मांगै बेसी छै, लेकिन ईमानदारियो ओतने जरूरी छै आ साहस। ई दूगो चीज जे अहाँ रखबै ने, ईमानदारी, साहस, संघर्ष, अहाँ जीवन पालि सकै छी।